हमर पुतहु खाली मांस आ माछ आ खाली अंडा सब खोजतै। अपना खेतमे एते बजे पालक छलै आ जुआयल जाइ छै, आ पालक खेतै ताहिमे तते विटामिन छै से नहि खेतै, खाली खेतै माछ आ मछली आ अंडा सब पर जादे ध्यान रहत। आ एते खेतमे बाउ केने छी आ शौकसँ ककरो होइ छै कनि खाउ, आ से नहि लऽ जाइए काटि कऽ एको रत्ती, आ जुआ जुआ जाइ छै। खाली एहि सब पर जादे ध्यान गेल आ जाहि पर विटामिन छै ताहि पर ध्याने नहि जाइ छै। बुढ़वा जे अयतै तऽ 10 गो बात हमरे कहतै, कहतै हमर पुतहुआ बैसल रहैया, ई काम नहि करैया, ओ काम नहि करैया। लेकिन हम काम नहि करै छियै, भोरसँ उठै छी, काम काजमे लगल छी, रहै छी पहिले भनसा रे भात रे ई रे उ केलू। आँय हाँ, आइ भोरेसँ हम छी भूसा उघऽमे लागल, सबटा कुतरबा देलकै। हाँ, अपना कनिको चाँकि नहि रहै कि उघि उघि कऽ हम घरमे कऽ दियै, ओहि लए ध्यान रहतै, से नहि। एक भोरेसँ हम भूसा उघि रहल छी, मौगियो वाला काम करै छी आ पुरुखो वाला काम हमरे करऽ पड़ै है, की हम करू? आ तैयो बुढ़बाके आँखिमे कनिको पानि नहि, सबटा काम करै छी तैयो कोनो आँखिमे पानि नहि रहै, की हम करू? आँय, कहलकै सबटाके उघि कऽ धरऽ ओतऽ, जेना हम जन रहियै नौरिन रहियै तेनाहिते। एगो जन लगा ली तऽ नहि होइ छलै अपनासँ उघल, तऽ जन लगा ली तऽ एगो, लेकिन नहि, कनिया है ना घर में नौकरानी, वएह सबटा काम करते। कनिया कहाँ गेलू? सुतल छियन घर में, देखे नहीं एलियै? छथिन। कथी एलियै? भोर से तऽ खटि रहल छी जन मजदूर जकाँ, कथी करै छी? तऽ हम कहाँ कहै छी नहि खटि रहल छियै। एलियै पालक साग अनलियै हँ। पालक? हँ। बाबूजी केहन बात कर छथिन, हिनका हम कहने छलियै भोरे भोरे कि आइ हमरा अंडा खाय के मन, अंडा आनि दियथिन, तऽ ई पालक लऽ कऽ किया एलखिन हँ? की होलै? पालक अहाँके चटकार आबै छै अंडा पर आ मीट पर आ माछ पर, आइ जादे चटकार यऽ। बाबूजी हम नहि खाइ छी साग, साग पात कथी छै गाय माल हम, आँय ई साग दऽ कऽ उगाड़ि देबै हम गाय के। आ कनिया ई की बाजि रहल छियै? साग में तते विटामिन छै से नहि के। हाँ हाँ, साग में कहना बड़ विटामिन छै, हमरा बता नहीं होते बन बन साग पात कथी छै? हे हे, ई की बाजि रहल छियै? सही तऽ कहै छियै ने। आँय कथी हम गाय माल जकाँ सब दिन साग पात खाउ, आँय मीट मछली कहियो नहि खाउ, कथी छै? तऽ मीट मछली होइ छै कते दिन पर? लमसम 15 दिन पर होइ छै। जे रोज कहबै अहाँ मंगा मंगा दै लए से पार लागै छै। 15 दिन पर कथी छै? हाँ। 15 दिन पर खेतै लोक? ले, ले, हफ्ता में ले, ले। 4 बेर खाइ छै। की करी हिनका? कनि बना देबै। ओ ई साग बना देबै? हाँ हाँ। ठीक छै, लाबऽ ने, जाइ छी बना देबै। तते कने मोड़ धऽ कऽ भरि देबै ने कि खाइत रही तऽ हाथ चटि कऽ खेथिन, ही हाथ चटि कऽ। कनि बढ़िआँ मार जकाँ धऽ कऽ ने भरि लहसुन सब दऽ के आ तेल सब दऽ के कड़का के तेल दऽ देबै कनि। बाप रे बाप, कोनो चीज से खुश नहि यऽ, जाहि चीजमे यऽ से खाली कहै छै हम काम करै छी। आ तो देखै छै बथानी पर आ नहि तऽ गोबर सब नहि छै आ माल जाल के खेबो नहि करै छै। आ कनि मिलाइयो दे चोकर सब आ सेहो नहि मिलेलकै। अरे मैडम कहाँ लेकर जा रहे हैं? कहलहुँ कि जहिना हम बीमा करेलिए हन तहिना झुनालाल काका के जे छन बीमा कहबै करबा ले। अरे दू चार गो को बीमा करवा दीजिएगा ना तो आपको कमीशन देंगे हम। अहाँ दू चारि गो की, गाँव में तो हम कते के करबा देबै। अरे, अरे, जते हमरा करवा से छै दीजिएगा तो लगवा बहुत भिड़वा अच्छा सब। रहेगा ना। अच्छा यही झुनालाल काका। हाँ, कनिया। कलियन गोर लागै छियन। देखियो देखियो, काम में अखनो जे छै की कहलियै? कहलियन झुनालाल कक्का कि बीमा कंपनी के एजेंट छथिन, बीमा लोग के करे छै, करेथिन। बीमा एजेंट छै? हाँ। ई हम नहि बुझै छै ई सब। ए मैडम, बूढ़ा लग रहा है, पढ़े लिखे नहीं है क्या? लागे छै कि पुराना जमाना के आदमी छै, ओते नहीं पढ़ल लिखल छै ना। अच्छा, अच्छा। इनका जे छै हम अपना भाषा में समझा अच्छा, दै ठीक है, छी। समझाइए समझाइए। कहलियन कक्का जे 500 रुपैआ जे कतौ धरै छथिन ओकरा ब्याज समेत मिलै छै ना? हाँ मिलै छै। तऽ तहिना जे ई बीमा करबा लेथिन तऽ खुदा न खास्ता हिनका कुछो भऽ जेतन तऽ ओकर जे छै 5 लाख 10 लाख रुपैआ मिलतन हिनका। जे दुश्मन के भऽ जाए हमरा चीज सिखबै छी कनिया ये। नीक लिए कहै छियन, आगा के दिन नीक हेतन, बेटो पुतोह के काम एतन आगे। तऽ हमरा नहि नहि हैत काम से हमरा कहै छी? आ करबा जे लेथिन तऽ बढ़िया न होतन भविष्य के लिए। नहि, हम ई सब नहि बुझै छी, हमर बेटे बुझै छै, हमर कनिये सब बुझतै, ई सब हम नहि बुझै छी। बुझाइ छै हमरा भाषा से नहि छै, तऽ अहीं किछु कहियौ अच्छा, ने जे ठीक है। समझतै। हेलो अंकल। हेलो अंकल, गुड मॉर्निंग। हम फूस फास कंपनी से आए हैं। फूस फास कंपनी से? हाँ, बोले कि छोटा छोटा अंगूर है, छोटा छोटा, बहुत छोटा छोटा, बोले इसी से खाते। खाते हैं आप खाना? प्याज हुआ खाते हैं, यहाँ से, यहाँ से नहीं खाएंगे तो क्या से खाएंगे? अरे मैडम हो गए, अब बाजने का ठीक नहीं है। अरे बोले अंकल खिसियाते काहे हैं? बोले कि बीमा करवा लीजिए, आपके लिए बहुत फायदामंद होगा। नहीं नहीं, हम एहन फायदा सब नहीं ले छी। हम अहाँ द्वारा ई करा के हम दुनिया से चल जाता, हमरा की फायदा है? मैडम बोले इनका हाँ। उम्र कितना है? हमरा नहीं पता है, इनका से पूछ ले छन। बाबूजी, हाँ। पुछलियन कि इनकर उम्र कते होइत हेतन? 42 साल होइ छै। 42 साल? देखने में लगता बहुते उम्रगर। अरे देखे से न लागे या। इनका जे छै बुढ़िया जे छै मरि गेलै आ ज्यादा उम्र हिनकर नहि होइ छै। हिनकर बूढ़ी जे मरि गेलै, शोक पीड़ा से एहन भऽ गेलखिन हन, बुझलियै? पहिले जमाना के आदमी छै ने, शोक तो पीड़ा से। बोले मैडम कहाँ ये करवा रहा है बीमा? एकरा बेटा पुतहु के कहबै ने तऽ ओ बुझतै, ई बुढ़वा नहि बुझै छै। तो चलिए ना, इनके घरे पर चलते हाँ, हैं। इनका चलिए। बेटे पुतहु के कह चलै छियन कक्का। हमरा बेटा पुतहु से पूछि लेबै अपना, कोन कंपनी सब आबि गेलै से नहि कहि, फुसफास कंपनी कहि रहल छी। ओ सब हम के जानितो नहि छियै। हमरा सबके समयमे ई सब कहाबै के कोइ आबै छलै एजेंट तेजेंट सब? सब काम बस के इएह पर हमरा आब कहैया। गे दैया, गे दैया, बुढ़बो हमर तितम्बा करे है के कहत आय, पालक के साग खेता, पालक के अपना खेती के साग खेता। एक घंटा लागल गई साग के पीछा में, एक घंटा के बाद बीछ के तब चढ़ैली के धो धा कर। हाँ, अंडा जे रहते लैने तो अंडा के धान से उसान के फटाक से तोड़ के फटाक से खा जतिए, लेकिन बुढ़बा खेता साग। मन तो करैत रहे है ना कखनो कखनो गर्दन दर्द के बुढ़बा का मारि दू। कपार पर है हरदम चढ़ल, माथा हमर खराब करैत रहे है के काम काज भरि दिन खटिते रहू, घरे रे बाहरे रे एम्हरे फला मारे चिल्ला मारे। हैं, कह तऽ सबके फरमाइश पूरा होते ये। हमर नहि, की कहै छी के दैया, के दैया? ये चोरापट्टी वाली। के आ बहिन, ये की बात की आइली? हमरा माथा गरम भेल है। की कहै छी? परेशान रहै छी हम, हमर बुढ़वा जे तीतम्बा करे है ना। हँ, ये किया अहाँके माथा गरम रहे है? हमेशा टेम्परेचर हाइए रहे है अहाँके। माथा सनका के धो दे, हमरा पागल कोई बना के धो देत। कहलहुँ जा ही मैडम के छथिन आंगनबाड़ी वाली के, लेकिन हमरा घर में कोई बच्चा कहाँ छै? मैडम आंगनबाड़ी वाली छै, हमरा घर में बच्चा नहीं। नहि। तऽ ई जे छै बीमा करवाबे के बीमा कंपनी के मैडम छथिन। है कोन बीमा जीमा? ई बीमा ई छै जे जेना 500 1000 रुपैआ अहाँ 2000 महीने महीने रखबै ने तऽ अहाँके 10 साल 15 साल बाद ई पैसा इकट्ठा 10 लाख 12 लाख रुपैआ मिलत। एहिसँ जे अहाँ छै किछु कऽ सकै छी आ खुदा न खास्ता अगर अहाँके बीचमे किछु भऽ गेलै तऽ ओ पैसा जे छै अहाँके तखने मिल जायत। यानी कि 2 महीना 4 महीना भरने रहबै आ बीच में कुछ भऽ गेलै तऽ ओ पैसा पहिले मिल जेतै, जेकि 10 12 साल के बाद मिलती से पैसा? हाँ, छै ने फायदा। लेकिन नहीं नहीं नहीं, हमरा दुनू प्राणी के किया कुछ होत? हम सब अखन जर जुआन छी, खेलब खेलायब कथी छै? हमरा ऋण नहीं करे बीमा तीमा बात। ई नहि समझै छै। एम्हर एम्हर। कथी कहै छियै बहिन? आँय? कहली की? अहाँके घर वाला के नहि, तऽ अहाँके ससुरिया ने झुनालाल कक्का छथिन ने, हाँ, हुनकर बीमा करवा दियौ ने। अपन ससुर के बीमा करवा दियौ? ओकर तऽ नामे ने लोहा है, बुढ़बा के नाम से हमर देह झरक जाय है के। आँय, सोहाय ने हो बुढ़बा हमरा एक नंबर के, वएह हमर हरदम माथा खराब केने रहैया। आँय? ई फायदा वाला बात छै। ओकर फायदा हम किया करियै? हम किया करियै ओकर फायदा? केना समझैयै? ई मौगी तऽ बुझाइ छै अपने में फचर। हमरा फायदा ला कोनो बात है तऽ कहू। कहलहुँ कक्का बूढ़ ठेर भेलै आ पाकल आम के कोन गारंटी, ओ तऽ कखनो गिरैक जेतै। ओ यानी कि अपना दुनू प्राणी के नहीं, ये हम बुढ़वा के बीमा करवा दिए। हाँ। आ ताकि बुढ़वा ये ठंडी होटल पक गेले तो ये हमरा 10 15 लाख मिल जाता है। हाँ, तऽ अरे पहिले वाह। करबेबै तहन ने मिलत। बात तो एकदम सही कहलिए, पते के बात कहलिए दियादनी। हाँ, लेकिन एगो बात, एगो बात, कोनो भी काम बिना अपन सियाँ से पूछले हम नहीं करै छी। किया के देखबो करै छी हमर मनसा केहन सन कल है, जे कोनो बात करू कि देह लोछाबऽ लगै है। अरे कोई बात नहीं, अहाँ पहिले अपना दूल्हा से पूछ लिया। हाँ। आ करवा जे लेब आ मान लिया 10 लाख 15 लाख रुपया जे मिल जायत तो घर द्वार बना ले। घर द्वार बना लेबे, बुढ़बा के ससुराल के जे पैसा बचते घर द्वार बना लेबे। अरे बैंक को ये खाता मैडम, क्या हुआ? ये जल्दी मैडम, कीजिए ना, हमें दूसरा जगह भी जाना देखियो है। बात तो फाइनल है, लेकिन कनी कंफ्यूजन है। हमरा अहाँ अपन नंबर दऽ दिअ आ हम अपन दूल्हा से बात कऽ के अहाँके दीजिए फोन मैडम करब। नंबर। ठीक है, मैं अपना नंबर दे रही हूँ, आप इसी नंबर पर कॉल कीजिएगा और आपको बात हो जाएगा। अच्छा ठीक, हाँ। चलै छी, बौआ से पूछ ले। हाँ हाँ, पूछ लै छी हिनका से। हिनका से पूछ के तुरंत हम फोन करबै। खबर कऽ देब हमरा। अच्छा ठीक, जा जा जा। चलू चलू। हाँ मैडम, जल्दी हम फोन करब। गे दाय, गे दाय, ई तऽ एक नंबर बात कहलकै। अरे बुढ़बा ओनाहि तऽ जान पर हमरा पड़ल रहै है। बुढ़बा मरि जेतै तैयो ने कोनो फर्क पड़तै। सबसे पहिले बुढ़बा के मरऽ से पहिले हम बीमा तऽ करवा दिए। हाँ जा, बीमा तब ने करेबै जे हम पहिले दूल्हा से बात करबै। अच्छा, पहिले दूल्हा से बात करबै छी हम। केहन बिसहार खानदानके हमर घरवाली भऽ गेलै हन। ओकरा तऽ हमेशा मांस चाही, मछली चाही, अंडा चाही, हर चीज बिसाइने बिसाइन चाही। अगर नहि ला के दू तऽ हमेशा हमरा गरियाबैत रहै, बात करैत रहै। आ हमर बाबूके देखक, ओकरा तऽ मोन कखनो भरबे नहि करै है साग पातसँ कि रे बौआ हमरा साग पात दे कि हम खायब, हुप्पा हमर बनल रहत। आर हमरा देख, हमरा तऽ खाली चाही सब्जी, हरा सब्जी। ताहि दुआरे हम खेतीमे गोभी उपजेलहुँ यऽ, आलू उपजेलहुँ यऽ, तरह तरहके सब्जी करै छी। की करै छियै? की करै छियै, माथा पटकै छियै। देखै नहि छियै घास भऽ गेलै हन कोबीमे, घास उखाड़ि रहलियै हन। यौ घास बादमे उजाड़ब, खाली एगो बात छलै यौ। की बात छै ये? बात ई छै कि अपना घरे फूस फास बैंक से बीमा करे वाली एजेंट आयल छलखिन हँ। बीमा करे वाली एजेंट? हाँ हाँ, तो हम सोचली कि बीमा करवा दिए। हमरा बीमा नहीं करवाबे के है, एहि चक्कर में नहीं पड़े के है। अरे अहाँ के कहाँ कहै छी, बाबूजी के बीमा करवा दियौ ना, बाबूजी के उम्र भेल जाइ छन, बुझलियै ना। हाँ तऽ कहलकै जे हम 1000 1500 जे 500 जे भी होतै ना हर मंथली भरऽ पड़तै। आ 5 साल 10 साल में जे भी होतै 10-15 लाख रुपया कहाँ मिलतै यार, 15 ही साल में 10-15 लाख रुपया मिलतै। कहे की दिन से है पर 5-10 साल बाद इंतजार करबी, नहीं करवाबे के छै। अरे चुप न, पहले पूरा बात तो सुन। अनाहिते हमरो समझ में नहीं आयल छलै तऽ हम छली मना कर देने, लेकिन मसोमातपुर वाली हमरा कात में बोला कऽ समझलखिन हाँ कि खुदा नहीं खास्ता अगर अहाँ के ससुर के बीमा करा दै छी आ 2-4 महीना के बाद अहाँ के ससुर टपक जाए हाँ तो जे 15 लाख रुपया 15 साल के बाद मिलत अहाँ के जल्दी मिल जायत। गे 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 गे, तू हमरा बाप के मारे ला चाहे छै? अहाँ मारे ला हम किया चाहबै मारे ला बुढ़बा के? खुदा नहीं खास्ता अगर भऽ गेलै हन, देखियौ ओना तऽ ठंडी छै आ माघ के जाड़ तऽ देखबे करै छी केहन रहै, अगर माघ में बुढ़बा के पाला मारलकै आ टिंगा बिदुर फुलबरिया गेलै तऽ 15 लाख रुपया तऽ मिल जेतै ना, वएह से बुढ़बा के सुख श्राद्ध भऽ जेतै। गे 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 गे, हमरा खानदान में 80-90 100 साल जीले हैं लोग सब, लेकिन हम बाबू अभी नहीं मरे वाला था। अभी हम बाबू हट्ठा खट्ठा है, देखे छी माल के दूध खाए है। यो हम शुभ चाहे छी, अहाँ किया अशुभ सोचै छी? आँय हम चाहे छी केना के 15 लाख रुपया घर में एतै ताकि अपनो सब हुलुलुलु जाओ हुलुलुलु। हमर छोटकी बहिन जे रहे हुलुलुलु में गेतैया के दैया आ गोर धक धक भऽ गेल, एकदम रुसियन जी का भऽ गेल। हुलुलुलु में कथी करबी वहां पर जाके? स्विमिंग पूल में डुबकी मारबही? हाँ हाँ, स्विमिंग पूल में अहाँ के मुँह जे कारी कारी है हाँ से गोर भऽ जायब, हम गोर धक धक भऽ जेबै, हमर पैर हाथ सब चमकतै। अहाँ के जे बड़का बड़का दांत है ई से उखड़ा के चांदी के दांत लगा देबै, ये 15 लाख रुपया कम बड़का बात छै। ओतै जाके दुनू प्राणी ऐश मौज करबै तऽ की विचार? बुझक ई जागले आँख में सपना देखे लोग, अथी सुतल में सपना देखे, जागले आँख में सपना देखे है। हाँ चुप रहू, अहाँ के की बुझाबै है या की बुझाबै है? हम तऽ बीमा कंपनी वाले के फोन करै छियै आ अखने ओकरा बजाबै छियै, आइए बुढ़बा के बीमा करवा दै छियै। लागै छै सरे के गाड़ी आबि गेलै, सरे छथिन। हम कहै छलियै कि सरे एलखिन हन। सर आए हैं वेरीफाई करने के लिए। हाँ हाँ हाँ, आ सर आ, प्रणाम सर, प्रणाम। प्रणाम। कहाँ है, कहाँ है? चलू हम हुनका से मिलवा दै छी। दिखाइए दिखाइए, किधर है? आउ आउ। कनिया कनि बोरा देबै, गहूम में खाद छिटै ला जेबै। गहूम में खाद छिटै ला? हाँ। बाबूजी खाद आयल छै अभी तक किया जेथिन? तऽ जेबै ने मार्केट आनै ले। वो नहीं तो भी अभी हिनका कतौ नहीं जाके छै, किया कि ऑफिसर अबै छथिन ना, आइ हिनकर बीमा होतन। कोन ऑफिसर आबै छै? अरे हिनकर बीमा होतन आइ। ओकरा तऽ बजा हम भागिए ने छलियै। फूस फास बैंक से ऑफिसर अबै छथिन। फूस फास बैंक से? हाँ हाँ, ई चुपचाप ओते रहथुन बुझलखिन ना, हिनकर बीमा होतै आइ। हाँ बात ए, करे। बीमा करा के की होइ छै? बीमा करा के बहुत कुछ होइ छै, ऑफिसर के आबऽ देथिन अपने आप सब बात पता लग जेतै। कॉफी दे दी छी। अरे रे बहिन, नमस्ते मैडम। नमस्ते, नमस्ते नमस्ते, नमस्ते। नमस्ते। ई ई बुढ़वा मर्दवा के छै? सर सर, ओ ई बुढ़वा मर्दवा सर छथिन। सर नमस्ते। नमस्ते, नमस्ते। कहली सर यहाँ छथिन इसको फफी करवाना है देवी। बीमा। हाँ बीमा, आ पहले बैठो, पहले बैठो, बैठो मैडम। बीमा हमर ससुर जी के सर। ये बूढ़ा का? हाँ हाँ हाँ। बाबा जी के नहीं हो सकता है, इसको उम्र बेसी हो गया है। नहीं हो सके है उम्र नहीं, बेसी। नहीं, आप नहीं, करवा लो। नहीं, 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 हमर ससुर के उम्र बेसी नहीं भेल छै। बाबूजी कहथिन न कते हम उम्र हिनकर भेल छै। बाप क्या हुआ, हम उम्र बतबै छियै। हो बाबूजी। बाबा जी बताइए आपका उम्र कितना हो रहा है? ऑफिसर सामने से दिन बता दी ना। अहाँ ने बुझै छी, अहाँ ने बता दी। अच्छा हाँ, हमर ससुर जी के उम्र छै 40-42, बुझलखिन? 40-42 उम्र छै। हाँ तऽ लिख देथिन 40-42, हाँ इएह छै उम्र। ऐसे कैसे हम बुझ जाएंगे 40-42? आधार कार्ड दियन। आधार आधार कार्ड कार्ड है? छै। अरे लाइए। तऽ 40 लाइए 42 से कहलियै ने 40 42 उमर छै। ई हाँ, सर, बूढ़ एहि ओतना दुआरे उमर होइ छै। हाँ, दुख के हाँ मारे बाबा, 40-42 हो रहा है। हाँ। हाँ बाबा, अच्छा ठीक है, ठीक है, तब हो जाएगा। तऽ ई केना की छै एहिमे, अथी सब सिस्टम सब केना की देखिए, छै? इसमें इशू ये है कि 2400 रुपया महीना पर मंथली जमा करना पड़ेगा। हाँ, 2400 रुपया? हाँ हाँ। हाँ, कै साल तक? 15 साल। 15 साल के बाद आपको 12 लाख रुपया मिलेगा। आय, 2400 पर मंथली 12, मतलब 15 15 साल। साल। ए यानी महीने महीने अहाँ 2400 रुपया भरबै। अच्छा, ओ तऽ ने, बुझलियै। जी, जी। 15 साल बाद जे छै अहाँके। अच्छा, ओहिसँ पहिले नहि मिल सकै है? देखिए, खुदा ना खास्ता अगर बाबा के कुछ हो जाए, बीमारी से या तो मर जाए, या तो एक्सीडेंट से मर जाए, या कुछ कारण से मर जाए, तो आपको बीचे में रुपया मिल सकता है। सारा पैसा देखी 15 साल के बाद मिलते? जी जी। 12 जी लाख रुपया? जी जी। पक्का? पक्का। अच्छा, तो नीक वाला बात छै, फटाक से बीमा कर दियो, फटाक से। ठीक है, ठीक है, साइन करते हैं बाबा। नहि, देखै नहि छथिन, बोली विचार से मूर्ख छथिन, हिनकर अंगूठा सर। लगै छै। अंगूठा लगता है? हाँ। देखिए लोलपटकी जी। हाँ। बाबा से अंगूठा ले लीजिए, सब कागज पे ले लीजिए। अच्छा, अंगूठा। मैडम, तावा लेकर आइए। एहि सबसँ हमरा की फायदा हेतै? अहाँ तऽ अपन सुख खोजि रहल छियै। बाबूजी फायदा के बात करै छथिन, फायदा के बात। अरे बुझथुन, बुझथुन। अरे मैडम, आप जाइए ना, तावा लेकर आइए ना। कनि आनि दियौ न, हम बुढ़बा से बतियाइ छी, आनि दियौ। गीदी, बाबूजी। नाम क्या हुआ बाबा? झूना लाल जी। झूना लाल। हाँ, झूना लाल जी। हाँ, फायदे फायदा छी एहिमे। हिनकर उमर बुझथिन, अखन 40-42 भेलैया, आँय, आ 60 70 80 साल जीथिन ना, तब तक तऽ पैसा मिल जेतै, भरि देथिन। आगे बा मैं बाय मिस्टेक अगर ई ने लीजिए बाबा, पंजा इस पर मारिए। हिनकर अरे लाउ ने, हम पकड़े छियै, ओ हाथ लगा लेथिन। केना कऽ? केना लगेतै मैडम, बता। कारनी का नाम क्या कीजिए दीजिएगा? ना। आ कारनी का। पाँचों हाथ। कने कने कारनी के नाम? हाँ हाँ। मतलब? मतलब शाखा में नाम किसका दीजिएगा? ओ जेकरा की पैसा मिलतै? जी जी जी। अरे तो हमर नाम दियौ ना, हम हिनकर जैसे पुतहु बाबा छी। मर जाएगा हाँ। तो उसके से बदला में किसी को पैसा लेना है ना। हाँ हाँ, तो हम लेबै ना। सर, कि क्या गो पन्ना पर थप्पा लगबेथिन? अरे उसको मालूम है, सबटा पन्ना पर। अरे हम लगवा देते हैं। अच्छा लगवा। हाँ, तो हमर नाम फोफी देवी। ओ। हाँ। अपने नाम दीजिएगा। ना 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 ना, हम अपना परिवार के देबै कि अहाँके नाम बाबा हम पहले देबै? अंगूठा तो लगा लीजिए। बात करै छथिन। अरे माय तो मरि गेलखिन ना, तो आब हम जिंदा छी। फूलो देवी, फूलो देवी। देखिए, क्लियर बाजिए, क्लियर बाजिए। अरे नहीं सर, हमर नाम फोफी देवी। ओ, फोफी देवी। फोफी देवी। नहीं सर, फूलो देवी दीजिएगा। बाबूजी, हिनकर घरवाली मरि गेल छै, बुढ़िया मरला में एते लेला। ओ ओ, तऽ हम नहीं देबै। अंगूठा लगा दिए हैं। मरे हुए आदमी के नहीं इस पे वएह नाम कहथुन छपा है। ना। आय, की हमर भेलै? नाम की भेलै? देख रहल छियै, ई बीमा बना लेल छथिन। ओ सर छथिन? सर छथिन। प्रणाम सर। प्रणाम। सबटा बातचीत भऽ गेलै, बुढ़वा बनि गेलै, बीमा करवा रहल छी बुढ़वा के, सबटा बात फाइनल छै। सब बात नॉमिनी में केकर नाम देलकै हन? हम अपन कहै छियै। अहाँ अपन? हाँ, हम अपन के। बाबूजी की कहलखिन हन? बाबू बुढ़िया के नाम कहै। हम ककरो नहि दिया देब अहाँके, से कहि दै छी। हो बाबू हो। हाँ। ओ मैं तऽ मरि गेलै तऽ माय के नाम दऽ के की फायदा? अरे हमरा दुनू प्राणी के नाम दहक। तोरा फायदा ले हम देबौ। हम अपना बहू के किया ने नाम दिए? बाबूजी, हमहूँ तऽ बहुए छी ने हिनकर। हमर बेटा के बहू छियै, हमर नहि ने छी। ए बुढ़वा देखै तऽ केहन के यौ। हाँ, ओ, हिनकर सरिया बेटी गेला। के बहु छियै, लेकिन छियै नहि घर के पुतहु। अरे छियै देखिए, तै ला की? अरे झगड़ा झांटी मत करिए। अब हम फॉर्म भर लिए हैं, पर महीना आपको 2400 रुपया जमा कर दीजिएगा। अथी साइन में? की दीजिए। हम? हाँ, साइन। अच्छा अच्छा, साइन कर दू, कर दू। साइन यहाँ पे करिए। अच्छा। कहलियन काकी ता मरि गेलखिन, काकी थोड़े ने एथिन उठाबे ला, तै चलते पुतहुए के नाम। ओकर नाम हम जपबै नहि कि नहि जपबै? अखन तो हमरा आबै के देखा रहल बाबा ये। उठा दीजिए, उठा दीजिए बाबा। उठा दो दियो। उठा लाइए, उठा लाइए तो। एक मिनट सर, रुक जाओ। हम भैया, पैर लाइए। थोड़ा बिसर गए हैं, लगाइए। दऽ देथिन, उठा दऽ देथिन, नीकसँ देथिन। हाँ, भेलै। चल। सर, आब भऽ गेलै? जी जी जी, हो गया। अच्छा, सबटा बात क्लियर छै। सर, सर। जी जी। पूरा फॉर्मेलिटी पूरा भऽ गेल? एकदम एकदम। भऽ गेलै? एकदम हो गया है। तऽ कहली कि पत्ता भऽ गेल कमिश्नर। अभी कुछ मत बोलिए, सर सामने में बैठल है। जब सर नहीं रहेंगे ना, तो कल हम आपसे मिलेंगे, ठीक? हाँ, तो बात को जो आप टेंशन मत लीजिए, आपका कमीशन चलिए। सब चलिए। मिल जाएगा। चलिए चलिए। जी सर। चलते हैं, प्रणाम। नमस्ते सर। प्रणाम मैडम। एहन के बाजार लग से नहीं के एहन एहन अफसर के बैठे हम काना पकड़ के बैठे एगो बोर्डिंग करा लेने छलू। आ भगवान भगवान मानै छियै। बाबूजी, ई बैंक के अफसर छलखिन हँ, बैंक बैंक के। के हुआ, बैंक के उस खास बैंक के जिन जाहिमे हिनकर बीमा भेलनि। हो। हाँ। बाबू हो, कतौ से कोई ऑफिसर आबे है तऽ एना बात करल जाय है, हैं? तू लखे भगवान छौ, हमरा लगे बाप के हुआ छै। तू सब तऽ लहट लाओ गदैया गदैया या भऽ गेलै बुढ़वा के बीमा। अब तऽ खाली बस हमरा ई सोचे के है कि ई बीमा वाला पैसा जल्द से जल्द हमरा कोना मिलतै। बुढ़वा, तोरा साग भात बड्ड नीक लगै छौ ने? कोई बात नहीं, आइ तू मोन से साग भात खा लिअ, कियाकि आइ के साग भात तोहर जिंदगी के आखिरी साग भात होता। एहि साग भात में हम तेहन कना जहर मिला देने छियै कि बुढ़वा खाइते मात्र तुरंत चटपटा जेतै, तुरंत तुरंत के तुरंत। आ बुढ़वा के मरला के बाद हमरा 10-15 लाख रुपया मिल जेतै के तैया के तैया हम तऽ लाखपति भऽ जेबै। लाखपति जे मन होतै से करबै। हाँ, पहिले चाहते ई बुढ़वा के ई जहर वाला खाना खुआ के अबै छी। हाँ। हे भगवान, हमरा पाइ रहिती जे के बेटा पुतहुके जीतितियै, से तते ललाइ छै पाइ बिनु से नहि के कहिया हमरा हेतै, से नहि के बेटा पुतहुके दितियै से खुश होइतियै, से काया लड़ाइ छै। बाबूजी सुतल छथिन, बैठल ने, खाना खा लौत ने, बुझल? खाइ छी कनि। लौत, खाना खा लौत। बड़ नीक से बनेलियै दालि भात, ऊपर से साग भुजलियै। हँ, ई लौत। साग तऽ हमरा बढ़िआँ लागि जाय, फेमस। हाँ, हिनकर फेवरेट है ने साग, ताहि दुआरे हम साग कहियो नहि छोड़ै छी अपन बाबूजी खातिर। हाँ, कहै छी साग भुजि दै छी, हमर बाबूजीके नीक लगै है साग, ताहि दुआरे आइयो भुजि देलियै हन। खाथुन ने। हाँ, आ खा के बताथुन स्वाद केहन लगै छनि खानाके आइके। हाँ, केहन बनल छन? साग तऽ बढ़िआँ बनल छै। बढ़िआँ कोना नहि बनतै? किएकि आइ एहिमे ब्रांडेड मसाला मिलेलियै हँ, बड़ टेस्टे होतै, ओकर बदलि गेल। की भेलन बाबूजी अहाँ? ओ ब्रांडेड मसाला है ने, कनि कनि ओनाहिते बुझाइत होतै। खाथुन। केना दिन मन करऽ लगैया। नहीं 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 नहीं, खाथुन न, धीरे खाथुन न, ओना लोक स्वाद ल ल के खेतै। खाथुन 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 बाबूजी, खाथुन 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 मन से। आय हाय, तऽ हिनकर खाना बड़ स्पेशल होतै, कियाकि आइ के बाद तऽ कहियो जा। ओ, खाथुन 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 बाबूजी, सब हपस्सा मार के खाथुन ना बाबूजी, खाथुन हपस्सा मार के खा लेथुन, हपस्सा मार के खा ले, खा खा खा। नहीं जे। बाबूजी केहन बात करै छथि? खाथुन ना, खा लेथुन ना, खाथुन ना, खाना बड नीक बनल छनि ना। खाथुन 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 खाथुन। आ हा हा हा, हाँ, बुधुआ बुधिया बुधिया ससुर जी, हमर बुधिया ससुर जी, खाथुन खाथुन। हाँ। बाबू के की भेलै? बाबू के की भेलै? हाँ। बोलो, कहाँ गेलै? बाबू के की भेलै? बाबू के कुछो नहि भेलै बाबू, बस राम नाम सत्य होय वाला छै। बुढ़वा के खाना में जहर मिला के दऽ देलियै। खाना में जहर मिला देली? बाप रे बाप रे! कियाकि हमरा 12-15 लाख रुपया चाही ना चटपट में, तो तेना तो चटपट ने बुढ़वा के हम जे स्वाहा। जे पैसा के कारण हमरा बाबू के मार देली गे। अरे चुप चुप, अहाँ के बेसी शौक लगत बाबू कह के ना, त हमर बाबू है, हमर बाबू के अपन बाबू कहिला। हाँ। अपन अपन कहलाय है, पारा है, पारा कहलाए गे। चुपचाप रहू। बुढ़वा गेलै, बुढ़वा गेलै। बाबू। बुढ़वा गेलै। बाबू। यो यो, अब बीमा वाला के फोन करबे, बीमा वाला आइते 10-12 लाख रुपया हमरा दऽ के जइते। के तू पागल छे जे पैसा के कारण हम बाबू के पागल नहीं छी, अहाँ भोगल छी। अरे जे भी कुछ के लिए ना, अपना धन के भलाई के लेल के लिए। ओ नहीं तो ई बुढ़वा जी को की करते, की करते ई बुढ़वा जी को? हां, के खाक झूठो के भलाई आफत छल हमर घर के। खाक भलाई, गांव समाज के लोग सुनते तो की कहते? के तुम तू करते अपना सब पर। कोई थू थू कर दे। तू जाके कभी के हमर बहू मार देलकै, कभी जाके के पता चलिए जाए लोग सबके। चुप रहू अहाँ, चुपचाप रहू। आ हमरा मोबाइल आनि के दू ताकि हम बीमा वाला के फोन करू आ 10-15 लाख रुपया लऽ कऽ फटाक से चलि अबै। गे गे, तू पागल छे जे बीमा वाला के फोन करबी? हाँ। तू हॉस्पिटल लऽ जेते आ हॉस्पिटल में बाबू के पोस्टमार्टम करते, आ ओहि पोस्टमार्टम में रिपोर्ट में जे निकलते कि जहर खुआ के मार देलकै हन, तऽ दुनू गोरा फंसि जेबी, फांसी के सजा भऽ जेतै। पोस्टमार्टम में निकल जाए कि जहर खुआ के मारि देबै से? तो ना निकले नहीं है गेदा, तऽ आब एनाहिते कातिल आर पकड़ाइ है कौन। गेदिया गेदिया, तऽ आब हम की करियै? आइडिया, इहो से बढ़िया आइडिया है ना। की? बुढ़बा के उठा दुनू कोई आ लऽ कऽ चलै छै उम्हरे कतौ झोकरा झाकरी में पानी में फेंक देबै आ कहबै बीमा वाला के एक्सीडेंट भऽ कऽ मरि गेलै बुढ़बा। ई बात सही छै ना? हाँ। एना में तऽ नहीं पता चलतै। ई ई सही दिमाग ले गेला तू। हाँ। सही दिमाग। अरे तऽ मुँह की तकै छै, उठाओ बुढ़बा के, उठाओ आ लऽ कऽ चलै छी। पकड़ू, देख विचार कऽ किया। हमर बाबू के झाँप लही ना, कथी कथी लऽ जाए है कन। हाँ से बात है, धर धर। बाप रे बाप, पैसा खा रहा बाबू के मार देलकै। अच्छा। लोग सब सुनते तऽ की कहते? चलू चल। तो जाके तैयार अखन तो फेंकबे बुढ़वा के आ 10-12 लाख के मालकिन बन जेबै। ई बुढ़वा मरला के बात और भारी भऽ गेल। जाओ आइयो, केहन ई बुढ़वा है, जेता जेता खाता कतऽ रखबै, कतऽ रखबै? दिया दे। आ, आ, जान के आफत चल गा, लेकिन बुढ़वा एगो काम कर, जाइत जाइत हमरा पैसा दऽ कऽ गेल। जाओ 20 गो कतऽ जा, एक काम करू, अबे रखो रखो ना ते कोई देखबो करते ना तऽ सोचते ई बुढ़बा खेल के पिल के होत दारू साहब के नशा में तऽ मरि गेलै, पड़ल रहि गेलै। ई की करे? उठ उठा। बाबू के लास्ट बार देख लिए मुँह। मन कहीं का भरि जिंदगी देखले मन नहीं भरलाओ। चल ना, कोई देख लेतै। अब के बार हम बाबू के कहाँ देखते बे आप। चलो गेदे गेदे, आब तऽ हमर ई आफत गेल। आब रहलै एगो काम बाकी और बीमा वाला के फोन कऽ कऽ आ घर पर बजेबै। चलो जल्दी। ये 3 महीना पहले देखे थे, कितना अच्छा आदमी था, आ एकाएक कैसे मर गया? सही बात बोल रहे हैं सर। कहाँ है? ऑफिसर साहब, ये ऑफिसर साहब, ये हमर ससुर ई दुनिया से चल गेल दुनिया। बाबू बाबू, ओ कतरा दुनिया छोड़ के चल गेला। देखिए कानिए खींचिए नहीं, अरे सही सही बताइए क्या हुआ उसको, एकाएक मर गया? केना एते जल्दी काका डेट कऽ गेलखिन? कते बढ़िया छेलै ये। की कहै छियै बहिन, ये बहिन, हमर दुनिया नहर भऽ गेल ये। हम बाप दुआर भऽ गेलै रे, भऽ गेलै भऽ गेलै। हमर ससुर हमरा नहि सबके कान छोड़ि कऽ मोनी चलि के गेल। तऽ कोई नहि रोकि सकै छै, नहि कान। देखिए इधर आके बोलिए, कैसे मरा है जुनालाल? जेना भेल हन सर के कहियो। क्या बात हुआ था? मैडम इधर आइए ना। अरे कैसे डेथ हुआ उसका? इधर आके बैठकर बताइए जो भी बात है, सर समझेंगे ना। अरे 3 महीना तक केहन सुंदर था वो, हैं? एकाएक कैसे हो गया ये बात? ऑफिसर साहब, की कहै छियै, हमर बाबूजी के एक्सीडेंट भऽ गेलै, पिछड़ा पिछड़ा उड़ि गेलै। बड़ा चकिया। एक्सीडेंट कहिया भेलै? हमरा तऽ मालूमो नहि छल। ओहो, कितना अच्छा बेचारा बूढ़ा था। एक्सीडेंट में मारा गया। ओ सर, बड़ा चकिया ट्रक चले से धक्का मार देलकै, पिछड़ा पिछड़ा भऽ गेलै। बड़ा अफसोस के बात है, जे बात है बड़ा अफसोस के बात है। सुनकर बहुत ज्यादा अफसोस हो गया हम लोगों को। अच्छा ठीक है, सर को सब बात बोलिए आप लोग। घबराइए नहीं, अगर एक्सीडेंट में मारा गया है झूनालाल जी तो उसका डेड बॉडी होगा ना, डेड बॉडी ऑफिसर साहब, केहन बात करै छी? तऽ पहिले पिछड़ा पिछड़ा भऽ गेल छलखिन, वहाँ लाश के रखतियै तऽ महक जेतै कि नहि महक जेतै? दाह संस्कार भऽ गेलै। दाह संस्कार कर दिए। देखिए तो कुछ न कुछ सबूत तो चाहिए, वैसे हम कैसे हम कह सकते हैं? सबूत छै हॉल ना। डॉल में कुछो नहीं कह पेले। सबूत छै ना, जीता जागता सबूत, हुनकर बेटा। बेटा? हुनकर खून। तऽ मरि जे गेलखिन एक्सीडेंट में, कनियो हुक हुक्की नहि चलै छलै जे डॉक्टर तर लऽ चलती है? ऑफिसर साहब, हम जल्दी से पैसा दे दिए ताकि अपन ससुर के हम क्रियाक्रम करू। देखिए ऐसे कैसे हम पैसा दे जल्दी से देंगे? पैसा दे दिया। वेरिफिकेशन करेंगे, डेड बॉडी देखेंगे, बाप रे, उसको हम फोटो खींचेंगे, अब फिर कोना लाइन से में फोटो चेक खींचबै? करेंगे। कोन डेड बॉडी के फोटो खींच फोटो खींचबै आब? अब तऽ हम दाह संस्कार कऽ देलियै गे माय गे। कतऽ से लेबै हम? बाप रे। तो कुछ कुछ सबूत नहीं है क्या? जल्दी से पैसा दे दिए ना। अरे पैसा देंगे, पैसा देंगे, कुछ सबूत है आपके पास? अरे अरे सबूत के की सबूत बात करै छी? देखैतियै, चाचा के रखतियै, हुनकर फोटो लिथिन अरे तहन ना। दीदी, इनका की अरे करबै? कुछ भी सबूत नहीं है। हाँ, जब कक्का बस एक्सीडेंट में मर गेलै तऽ उ आदमी के है? कौन आदमी? के? कक्का, कक्का। बाबू। वएह तऽ देखै छियै बाबू जिंदा है। कहता कि आप की होता है? झूनालाल जी आप जिंदा हैं? हाँ हाँ, झूनालाल काका जिंदा है, लेकिन ये दोनों मिलके इसके खाना में जहर मिला के इसको मार के फेंक दिया था गाछी में। लेकिन शुक्र कीजिए कि हम जब गुजर रहे थे घास लेके गाछी से तो इनको नजर पड़ा हमारा, तब हम इसको इलाज बारी करवाए हॉस्पिटल में ले जाके, और आप सबके सामने झूनालाल काका आज जिंदा है। सही है बउआ, तू इलाज के लिए हम ठाड़ छी जिंदा भऽ गेल। गदाय गदाय है, केहन छियै कहू तऽ? एहन कहीं बेशर्मी के भी हद अहाँ पार केली। कहू तऽ, एहन आदमी कहीं भेलै हन? ई पाइ के कारण जे छै अहाँ झुनालाल कक्का के आइ जहर खाना में मिला कऽ अहाँ हुनकर जान लै पर तैयार भऽ गेलियै। यह तऽ कहने छलखिन, यह तऽ कहने छलखिन कि करा दियौ बीमा भलू कथी छै। अरे तऽ हम ई थोड़े ने कहले छल कि अहाँ अपन ससुर के जे छै जहर खिला के मारि देबै ताकि काल्हि जे पैसा मिले जाए आइए मिल जाए। अरे अहाँ कैसा बेटा पुतोह है आप लोग, कैसा बेटा पुतोह है, हैं? अरे पैसा के लालच में ससुर के जहर मिला के खिला के मार दिया है, यही काम करते हैं। अरे बेटा पुतोह तऽ पुतोह, बेटा के देखियौ, जे बाप जे छै आंगुर पकड़ के चलबेल कर से बेटा कते नालायक भऽ गेलै जे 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 घरवाली सिखेलकै से से केलकै और अपना बाप के जे छै जीते जी मार के फेंक देने छलै। नहीं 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 नहीं, हम नहीं मारलिए, एकरे कहला पे हम से के लिए ना हम। अरे कहै ई छलियै पैदा बेर केने बेर। अहाँ के कि ओ पैदा केने छथिन जे अहाँ के ई कहलक जे से अहाँ केलियै? हम एहन नहि बुझै छलहुँ हमर बेटा आया तऽ एहन पुतहु आया। हे भगवान, एहन पाइ के लोभ मे हमरो जे आइ काल्हि के दुनिया में कते स्वार्थी आदमी होइ छै जे पाइ के कारण आ धन दौलत के लोभ के कारण जे छै अपन अपना के नहि छोड़ै छै। चंद शर्म पैसा करू, के कुछ तो कारण शर्म करू। आज झूनालाल के मार दिया। अब बोल रहा था कि एक्सीडेंट में मर गया है, हमको पैसा दे दीजिए, हमको पैसा दे दीजिए। शुक्र मनाइए कि हम नहीं दिए पैसा तब ना है? सही और नहीं बात। तो पैसा दे देते तो इसको जान नहीं देते। जी सर। अगर सर नहीं आते ये चचा तो ये तो पैसा लेकर गुलछल्ला उड़ाते दोनों प्राणी। हाँ, कितने बेशरम लोग हैं आप लोग, और अरे सबसे पैसा घटिया तो- औरत तो ये है, पैसा के खातिर अरे अपना औरत ससुर के को मार नाम दिया। पर ई कलंक छै, कलंक ना कि आइ जे छै करै छै एगो पुतौह, लेकिन सब पुतौह के जे छै ससुर आ सास से जे छै ताना सुने पड़ै छै। एहने एहने पुतौह के कारण हर पुतौह बदनाम होइ छै, ना कि हर पुतौह नहि बदमाश होइ छै। कहने छली हम अहाँके कि एहन काम नहि करू, नहि तऽ बदनामी होत। अहाँ कहू जे हमरा लिए मनलिए बात, अहाँ कहलियै नहि नहि, किछु नहि होतै, किछु नहि होतै। हम बुझै छलियै होतै। अरे पाप कभी छुपले हन नहि, पापके तऽ छुपेबै ने, पापके तऽ पाप नहि छुपै छै, पाप उघार होइए जाइ छै, होइए जाइ छै। देखियौ कक्का, चलै छियै हम। ठीक छै बौआ। ठीक बा। तू ये छले से कनि जान हमरा बचा अरे दे। कोई बात नहीं कक्का, वो हमर फर्ज छलै, हम फर्ज निभेलिया। ठीक है, चल, बढ़िया से रहिया, चलै छियै। झूनालाल जी, आप घबराइए नहीं, आप जो चाहिएगा वही होगा। आप जिसको चाहिएगा पैसा देने के लिए उसी को पैसा मिलेगा। सर, इसको नाम काट दीजिएगा। ठीक है, ठीक है। किलो देवी करके दीजिएगा। नॉमिनी में जो सर, नाम सर। दिया है ना इसको, हाँ, काट वो दीजिएगा। काट के हटा देंगे। हाँ सर। आप जो कहिएगा वही होगा। ठीक है सर। ठीक है सर, हम चलते हैं। ठीक जी। आप ओरिया के रहिएगा। चलिए सर। ठीक है। जा रहे हैं कक्का, ठीक से रहिएगा। बाप रे बाप, कैसा कैसा आदमी सब हो गया आजकल, कैसा कैसा आदमी सब देख लेलिए। सब्सक्राइबर बाबू, अपने सब केहन केहन अपना समाज में बेटी बेटा पुतोह सब छै, आँय, जे चंद पैसा के कारण माय बाप के नहि चिन्है छै। आइ देखियौ, पैसा के कारण बाप के जहर मिला के खुआ के मारि के फेंक देने छै। आँय, एना करबाक चाही? एना किनो नहि करबाक चाही। अरे पैसा तऽ एम्हर से आबै छै, ओम्हर चलि जाइ छै। आँय, लेकिन जिनगी समांग रहतै तऽ कतेक देखतै? आँय, ताहि दुआरे जेहन गलती ई सब केलक हन ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब।